की पिकनिकमे की हेतै, हेतै कि नहि यौ भाय से कहू। अखने एलै हँ मधुबनीसँ, कहलियौ वएह जे पिकनिक करबिही साँझमे? आँय? भाई बना दिए खाली तू, बाकी ओ खेतै नहि, खाली बना देतै। यौ जिमी जीके कूलरमे बैसल छथि। तऽ आदमीके कूलर नहि छै, लेकिन कुकुरके कूलर छै। खाना मांगे मांगे छै, खाना मांगे छै, मांगे रे है ने खाना मांग। किछु लोग हमरा कहै छथि जे कैमरासँ वीडियो बनाउ। अहाँ सब बताउ जे ई फोनसँ वीडियोके क्वालिटी कनिको खराब बुझा रहल है कि बढ़िआँ लागि रहल है? सही सही बतायब, कमेंट निश्चित करब एहिमे जे क्वालिटी केहन बुझा रहल है। के मौसी हीरा कहल जाइ छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ छै शनि, तऽ शनिके अगर रातिमे पिकनिक करबै तऽ रविके सुति सकै छी। हमर वर्कआउट रहैए, तऽ आइ विचार करै छी जाइ छै पूछै लए। भैयारी सब आयल छै, कियाकि काल्हि किछु किछुके निकलैयोके छै संडेके साँझ तक। तऽ अगर तैयार भेल तऽ ठीक छै, नहि तैयार भेल तऽ कोनो बात नहि। देखियौ एहन छै, एहिमे जाइ छियै कनि भेँट करै लए। इच्छा नहि अइ, तैयो जेबै। तेहन रौद आइ फेर निकलल हए, बालू पर हम ककरो सुता दे, सीधा साफ चैप्टर क्लोज भऽ जेतै। रौदके एकेटा खासियत होइ छै जे रौदमे वीडियोके क्वालिटी काफी नीक अबै छै। एहि वीडियो हम एखन शूट कऽ रहल छी, कनिके काल बाद पोस्ट करब। देखियौ क्वालिटी कते शानदार अबै छै। किछु लोग हमरा कहै छथि जे कैमरासँ वीडियो बनाउ। अहाँ सब बताउ जे ई फोनसँ वीडियोके क्वालिटी कनिको खराब बुझा रहल है कि बढ़िआँ लागि रहल है? सही सही बतायब, कमेंट निश्चित करब एहिमे जे क्वालिटी केहन बुझा रहल है। क्वालिटीमे कोनो खराबी बुझा रहल है कि ठीक बुझा रहल है? देखियौ, चारू कात हम मूव कऽ कऽ देखा दै छी। ई कमेंटमे निश्चित करब जे क्वालिटी बढ़िआँ है वीडियोके कि नहि। चलू तऽ आब चलल जाय। बड्ड रौद छै कड़ा। ई कुकुरके अहाँ एकटा वीडियोमे पहिलेहो देखने हेबै व्लॉगमे। ई खूब स्नान करैए एहि पोखरिमे, ई धाँइसँ घुसि जाइ छै। एखनो देखियौ, नहा सुना कऽ बैसल ऐसे। देखियौ, नहा कऽ बैसल, गर्मी दुआरे परेशान छै। हमर चिड़िया कऽ देखियौ, बाजि रहल ऊपरसँ। की पिकनिकमे की हेतै, हेतै कि नहि यौ भाय से कहू। तैयारी अगर हेतै तऽ भऽ जेतै। एखन सब भैयारी आयल छियै। एखन सबके जे छै पंचैती करऽ पड़तै साथमे रहि कऽ। पंचैती के करबै। 5 मिनटमे निर्णय भऽ सकैए। फेर अगर करऽ चाहतै तऽ, आ नहि तऽ गर्मी केहनो छै, लेकिन सब रहबै तऽ ठंडा देबै कनि। ऐसे ही बनेबी कि हमरा से आदेश। मतलब मोन छलै बीजे करबो। चच्चो एलखुन हँ, भेटल कोनो आइ पिकनिक। लोकेशन अगर तैयार भऽ जेतै, भऽ जेतै काज। कए आदमी हेबै? सात आठ आदमी भऽ जेबै। हँ, सात आठ आदमी। तक्षोके तहन लऽ लेबै पिकनिकमे, मिक्कू भाइके बेटाके। ओहो छै ने। हँ, अभिमन्यु दू, अपना दुनू गोटा चारि, आ सुभिया पाँच, उत्कर्ष आठ आदमी। तीन आदमी, दू भाइ। आब नहि बढ़ेबै। तू दू भाय कतऽ? हम आ सुभिया। जोड़ि लेलियै, आठटा भेलै। बेसी बढ़ाबै से काम नहि करे वाला रहै छै। 3 किलोमे काज भऽ जेतै। हँ, 3 किलोमे। चलू, अभी हमसभ एखन निर्णयमे एखन हम दूए भाय, हम दूटा तैयार भेलहुँ। आगाँ की भाय? फोन लगेबै। एखन मेन कुक आयल छै। एखन मेन हमर सबके भाय जे एक नम्बर खाना बनबैए, ओकरा आगाँमे केहन केहन आदमी फेल छथि। बड़का बड़का जे मास्टर शेफ सब की भाय, मुकुन्दके आगाँमे सब फेल। कॉल कऽ दियै? ओकर हाथ, हँ, ओकर हाथके नॉनवेज। कऽ दियै कॉल। कऽ दही ने। ओकर हाथके नॉनवेजके। कुंजी कॉल देख लियै। कुरकुर करै छै खाली। प्रणव आयल छै, स्पीकर पर फोन। कतऽ छी रे भाय? अखने एलै हँ मधुबनीसँ। कहलियौ वएह जे पिकनिक करबिही साँझमे? आँय? केकर? तू बिंडारू चलि जेबै? ओ एकरा घर पर अपने मैरेज डे छै। ओ सब छोड़ि दे ओकरा करै लए। कहै छौ, देखी, भऽ गेलो, कैंसिल भऽ गेलो। अरे, ओ सब छोड़ि दे, तू सुन ना। केना छोड़ि देतै? ई सब छै भाई, बना दिए खाली तू, बाकी। ओ खेतै नहि, खाली बना देतै। अपने रूम में छियो हम, एबा तऽ आबे ने। आप प्रणव एते छुआ खा कभी एते काल में। ए 1.5-2 घंटा लगा देतौ। आइ पिकनिक के जे हेतै से हेतै। ताबे आबै छी जिमी जी से भेंट कऽ कऽ। जिमी जी के बहुत जिमी से जिमी जी, जिमी जी के चिन्है छियै ने अहाँ सब? जिमी जी के नहि चिन्है। जिमी जी बहुत नीक लोक छथि, चलू भेंट करबै छी। जिमी जी अहाँके बहुत मतलब बहुत लोकसँ नीक मुँह कान छनि, गोर नार तेहन छथि जे हुनका आगाँमे नीक नीक लोक फेल छी। बहुत सुन्दर, बहुत क्यूट जिमी जी, मतलब सबके दुलारा। की भाई, अहूँके दुलारा, हमरो दुलारा। जिमी जी भेंट करबै छी। जिमी जी से भेंट करबै लए जाइ छलहुँ। देखियौ हैया जोड़ा सजमनि आ एक कात 2 जोड़ा कटहर। ई सब मिथिलाञ्चलके चीज सब छै। यौ जिमी जीके कूलरमे बैसल छथि। तऽ आदमीके कूलर नहि छै, लेकिन कुकुरके कूलर छै। जिमी जी, मोन खराब है की? 1 महीना भऽ गेलै काकी, 1.5 महीना ने, 3 महीनाके ई छथि एखन। जिमी जी कते सुन्दर छथि। जिमी जी, की हाल चाल? बुझले ये की भेल जिमी जी? जिमी भैया से रे भूख ना। जिमी कम। जिमी जी, अहाँ की कहऽ चाहबै? जिमी जी, यूनिट बड्ड महगा भऽ गेलैए। कूलरमे बैसनाइ बन्द करू। अहाँ कूलरमे बैसता, बिना कूलरके हिनका अरियाइए नहि दिमाग। की कूलर नीक लगैए? कूलरमे हवा लागै? कूलरमे हवा खाली खाय पर आ सुतै पर है। अब तो रुक जो, रुक जो। दै छौ, दै छौ, खाना दै छौ। मांगी दो, मांगी दो। खाय ले बता हो गेलै। अखन तक कर और खो जेतै। खाने पर ध्यान दे। दै छौ खाना, मांगे मांगे छौ खाना, खाना मांगे छौ, मांगी दे रे। है ने खाना मांग। एकरा जन हेबाक चाही आदमीमे। मिथिलाञ्चलमे धऽ कऽ नोत खैतै। खायमे मरैत, खायमे सट सट खींच रहल छै, सेकेंडो नहि लगतै, खा लेतै। इहो खानो खाइए कूलरके सामने। एकटा दोसर पिला दिअ। एकटा दोसर छै। बिलाड़के बाघके मौसी एहि लए कहल जाइ छै। बॉडी बिल्डिंग करबै अहाँ, कोनो स्पोर्ट्समे रहबै तऽ अहाँके डाइट बहुत बढ़िआँसँ करऽ पड़त। तखन हम अपन डाइट बना रहल छी। भोरके मॉर्निंग ब्रेकफास्ट छै हमर ई, देख सकै छियै। बनत तकर बाद देखबै छी जे अहाँ सबके केहन लगैए। ई तऽ हम तामससँ फोड़ि देलियै इंडक्शन, ई दोसर अनलहुँ हेँ। तऽ बस बतबै छी, देखबै छी केहन छै से। अहाँके 8टा अण्डाके ऑमलेट छै। एतनीटा पैनमे एकरा बनबैमे बहुत टफ होइ छै। बस नमक, प्याज आओर मिर्ची, आओर किछु नहि डालै छी हम, एकदम सिम्पल, कियाकि बेसी आलय वला चाही नहि डाइटमे। देखियौ, एकरा पलटि देलियै यऽ आओर कतेक सुन्दर लागि रहल यऽ। एखन बनतै आब। हमर इएह एखन मॉर्निंग ब्रेकफास्ट इएह रहैए भोरमे, 8टा अण्डाके ऑमलेट आओर 1 गिलास दूध, बस कहानी खतम। साइजसँ बुझा गेल है जे कतेटा छै। बस एहिमे अहाँके कनिक सन केचप, एकदम नाममात्र, जे कनि टेस्ट लागै। हो खाली केचप आब खत्मे, कहानी खत्म छै। तऽ बहुत आदमी बहुत तरहके कमेंट करब, निगेटिव पॉजिटिव, अपन अपन सोच है, लेकिन हमर जे गोल है, हम ओहि हिसाबसँ काज कऽ रहल छी। हमर जे एम्बिशन है, गरम छै, लेकिन हेल्दी फूड हम सबके कहब जे फूड, खाना अगर खाइ छी तऽ हेल्दी खाना खाउ। आमके सीजन छै, तऽ एक आधटा आम सब मिलके बाद अहाँ खा सकै छी, अगर अहाँके वेट बढ़बैके है तऽ।